कते दिन भ गेलै हमरा खेत में एला हम सब के त केहन विचार है पानि बिनु खैनी सुखा गेलै पड़ै कि न कहियो कमबै कि न कमबै घर पर बनावल बेकार के पुआ पैसा से छिकै छी एकोटा खैनी में पानि नहीं देने है आ ने कमबै कहियो कते पुआ नहीं अभी जन सब के काम नहीं करै। देखी ना खैनी कते छै। थामना थामना पहिने हमरा जा दे तब तू जिया ने पचा टीप के गाछ है कि केना रे? खैनी गाछ छै से नै देखै छियै? हां खैनी है खैनी बाबा का एते तक के टीप के पता होइ छै। कहियो बात जना कि देखने छी कि नै देखने छी? हां तू ई नै देखले रहै छी रे। ई त टीप के गाछ छै हमरा मालूम है। हां तब हाथ खेत रोपने छै। चल बाबा चल बाबा बाकपुर बाबा हां दादा दादी कांतापुर बाबा ने कहि कांता अपना चंदू बाबा कहै छी। हां हाथ खेत रोपने देखै छ कतौ छै ओ कहियो ने घुर के आबै छै ना बकरी देने छै मार देने छै आदमी हमरा त कोन रे हम त टीप के काटे भागल की। सुन ओकर गाम में एकटा नौकर नै छै ने ओकर बेटी विदेश गेल छै आ विदेश से कहाँ नै करिए जे कहै छै खेते दिशा गेल छै बुझलियै? चल ने देखै छियै। एकरा की देखै छी ओकरा देखी न चलो बेटा बस ना बता दिए हम तोरे कोई तारे तारे हम जाय मान ले मुहे फोड़ छोड़ा हम जाय ना तोरी जाता जाता नाम छोड़ा के पटिया ना बोलता अते नाम देता पकड़ा पटिया हम पटिया बता छियै बिहार तोरा निकाल लेबे तखन बात नै बुझैत रहै छै दुनू बच्चा दुनू पे ले तू पाँच एगो हमें पाँच एगो देख चल ए सुन तब केना सुन ना हम जेबो ने गप हम करबा तू खाली देख के सुनैत रह। खाली सुनैत रह हम खाली जिंदगी भर सुनते रहबै हम गोर लगै छै तोरा हमरो बात कर दिया तू ही चुप रहिया। छोरा जे छै न भेलै त तोहे करबिए। हां या सब हम चाहै छियै। पैसा बका दिए मार पूरा खैनी ए कथी लग करै छी तू? हम कहि बाबे तू और पानी से चली खैनी में कतऽ से एलियै? खैनी रे तोरा कत देखाइ देौ त खैनी है भाई। ए सुन तोरा तेरे न कहै टीप गाछ है त दुनू पर अब हमरा की भागला हमरा बाजल नै छै बेटा तोरा टीप गाछ देखाइ देौ कि खैनी है ये? आ गए तोरे छिया। चुप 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 तू कथी केने चली हमरा जरा बात कि हम बात करबे तू सुनबी अखन तू बात करने छी। अरे बाजै छै हम बाजल त हम नै बाजब मुँह में सी लेबै। कथी विचार केली तू दुनू घर से? कथी विचार केली से पहिले हमरा कह न तू कथी विचार के तू सब घर से आयल छै? हम सब त ओना छै घुरत फिरत नै भाईरा घुरत फिरत रहली ओ घुरत फिरत तोरा या खैनी खेत देखल घुरत फिरे लागे और दोसर नै देखल खैनी आ खैनी रे तोरा कत देखाइ देहो? कनी दे न खैनी कथी खैनी खैनी अखन देखेबै तू और खैनी खेत में जरी कि नै जरी से पहिले हमरा कह त तू खैनी आ त कथी नै सुझा बैठ टिक लागल एक में कनी दे न कथी कथी खैनी गई नहीं नहीं देबी रे ई काटे सुखबै त खाए तू की काटा में काट के खाए खैनी के कनी दे न हम हासिए में काट के खेबै त हेतै। तू सब तू दुनू जरी के नहीं हम एक बता दियो तोर दैयो छौ भाई ओकर दैया के चल दिया हम अपना चल दिया। कथी बदली कथी बदली ने कहलियो बड़ी बढ़िया जैकेट लगेने छी भाई। तो जैकेट के देखे आयल छी कि तू जरी के लेने छी? छोरा पर लगे ए दैया या त देखी तै छोरा दुनू कते त हुन बकवास करे हमरा दिमाग के खा लेलै सब दैया के पकड़ के राखे के थूर दे कते हरान कर दुनू मिल मिल के तखन से तखन से दैया ने हाला कर जरी भीतर नहीं के भाई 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 दे दैया तोर कते हीरो नै छियो भाई। तोर मन कथी बुझाय रे कथी कर ले तो गाय कथी भेला कथी भेला कथी भेला तखन से यार हमरा परेशान कर छोड़ देना खैनी में कतौ घर हां कतौ छ घर अइले गोला बाजार एकरा चिन्ह नै छी खेत देखे लाल छै त तोरा सब के लौना करै छी। हम सब चिन्हबै कहीं ना खैनी मांगे चलिए के तक त देबे नै करै छै कनी कनी दे त देबे नै करै छै कथी कहलियो? खैनी मांगे के टाइम में मांगे है कि जत भाभी जखनी मन तखनी मांग लेबी। अब कल के खैनी त खैनी मांग लेलिए अने खाय वाला भेल छै से त नै खाय वाला भेल गाम घर के चली बेटी जब खेत पथार अबै छै तोरा सब केला ना कर छै गाड़ी पछाड़ी केला करने घुरै ए छी केला कर छी बना केला कर छी मार बता तोरा मार जा सुन त सुन न त एता सुन तोरा के छोड़ी पर सुन न पहिले की कहै छै एकरा मार एकरा एकरा अरे सुन ना लोग के खेत में आबै छी बकौटी पर चल जाता अपना सब नौटंकी करै छी। हम कहै छियौ भर खर तू काठमांडू से अली यहाँ ड्रेस में चल अली खैनी खेत में छोरा सब छै आवारा सब तोरा कते समझेबो नै जोस करे हमरा कमती में कहाँ पड़े नै। हम कहली बहुत दिन खैनी देखला वाला चल घर चल कथी लागे असगर नै अबैया लफुआ सब।